महादेव के प्रसादी तऽ भांगे गांजा छै। हँ, हिनकर कहैके मतलब छनि सीधा जे महादेव के प्रसादी भांगे गाजा छी। पूजा भऽ गेलै हमर सबके अखने एतऽ बहुत मशक्कत के बाद। भीड़ तऽ अछि, कोनो विशेषो नहि कहल जा सकैया। अखने जे छै से हमर सबके खेल वाला सेशन खत्म भेला तऽ एका एक प्लान बनलै जे नहि, काल्हि जे छै सोमवारी छै तऽ कतहु ने कतहु तऽ जेबाक चाही। तऽ मुरारी जी से पुछलियनि कतऽ के प्लान बनाबू, तऽ मुरारी जी कहलथि कतहु बनाउ, मिथिलामे तऽ जते छथि बहुत ज्यादा मंदिर जे है से अहाँके प्रसिद्ध अछि, तऽ किछु नहि कतहु चलब तऽ बढ़िएँ रहतै। तऽ पहिले प्लान भेलै जे नहि नहि, उगना महादेवसँ हमरा सबके स्टार्ट करबाक चाही। तऽ कहलियै नहि, हर सोमवारीके अहाँ सबके एकटा ब्लॉग देब, कोनो महादेव जे प्रसिद्ध अपन सबके मिथिलामे अछि ओतऽ हम जाइके प्रयास करबै, अहाँ सबके देखायब। आओर ओतऽ जे छै से एखन हम मुरारी जी सने एकाएक प्लान बनलै हमर सबके। तऽ मुरारी जी, तऽ एकाएक जे छै से अहाँ की सोचलियै जे एकाएक अपना सबके जेबाक छै, एहि बारेमे केना विचार भेल? विचार भेल, सोचलहुँ से काल्हि चलै छी, जखन भीड़ भाड़ कम रहतै मंदिर पर, तऽ सोचलहुँ उगने पहिले चलै छी। आ ताहि दुआरे देखियौ जे सतर्कता एते बरतल गेलै हमरा सबके ग्रुपमे जे आ प्लान एकाएक भेलै, कहलकै जेबै कखन, तऽ भीड़ तऽ बुझिते छियै, ओतऽ एहन भीड़ रहै छै 4-4 घंटा लागऽ पड़ै छै। 4 घंटा लाइनमे लागब तहन तऽ भऽ गेलै, हमर सबके कल्याणे भऽ जायत। 4 घंटा लाइनमे नहि लागब तऽ एकेटा छै ओकर रूल जे 3 बजे भोरमे अहाँके निकलऽ पड़त। आ 3 बजे भोरमे निकलबै तऽ सबसँ पहिल दिक्कत जे वाहनमे तेल तेल छै कि नहि से चेक केनाइ जरूरी छै, तऽ वाहनमे ईंधन देनाइ जरूरी छै। ताहि कारण सब मुरारी जी देखै छियै वाहनमे अथीके लेल आरामसँ 2 लीटर पहिले तेल लेल गेलैए हमरा सबके पेट्रोलके, जे पूरा तरीकासँ तैयारी भऽ गेल छै। की जीतू जी? हँ। जीतू जी हमर ड्राइवर रहबे करता एकटा फिक्स, बुझिते छियै, ओ अहाँके पूरा गाड़ी लऽ कऽ हरदम तैनात रहिते छथि। मुरारियो रहता, हमहूँ ताबे रहब। 2 लीटर लऽ लेलियै, मंदिर तक तऽ पहुँचे जेबै। मंदिर तक तऽ पहुँचे जेबै, आ ताबे फेर आबै टाइम में फेर भोररिया भऽ जेतै तऽ आब कोन ठीक छै, हमर सबके कोनो ठीक नहि रहै छै। हमसब आब कतौ जाय लगै छियै, आ संगे अगर कांता भए रहलै तऽ बुझिते छियै, ओ कहने रहै हमसब निशाचर छियै, तऽ रातिो मे कतौ बुआ लागै छथिन तऽ दिन मे तहन तऽ कोनो ठिकाने नहि छै हुनकर। ताहि दुआरे जे छै से तेल तेल कनि ईंधन वाहन मे रहबाक चाही, तहन ड्राइवरो के चलबै मोन लागै छै। क्यों जीतू जी? ताहि कारण से आब 3 बजे हमसब निकलै छी, ताहिके बाद अहाँ सबके उगना महादेव पहुँचै छी, अहाँके रस्तो मे किछु किछु देखायब बढ़िआँ जे रहतै, आ तकर बाद उगना महादेव पहुँच कऽ अहाँके जते भी चीज भऽ सकैया हर चीज बढ़िआँ सँ तरीका सँ हम अहाँके देखबैके प्रयास करब। अहाँ सब बनल रहू अपन ब्लॉग। अखन भोर के 3:30 बजल है, हमसब उठि कऽ स्नान ध्यान कऽ लेलहुँ हेँ। आब जे छै से तैयारी भऽ रहल छै जाइके, कपड़ा पहिरै छी, ओहिके बाद आब हमसब उगना महादेव लेल निकलब। सब उठि गेल छथि, केओ नहा रहल छथि, केओ केओ कनि लेट छथि, केओ केओ नहा कऽ तैयार छथि। आ बस हमसब 10 मिनटके अन्दर सब आदमी निकलि जेबै। आब अहाँ सबके आगाँके जर्नी देखबै छी उगना महादेवके तरफ। कांता भाई एखने फोन केलथि हँ, कतऽ यौ? हम कहलियै हम तऽ स्नान ध्यान कऽ लेने छी, हुसैन जी स्नान ध्यान कऽ रहल अछि। कांता भाई कहलक हँ तऽ ठीक छै, आउ जल्दी। एखन देखै छी पूरा रोड माहौल देखियौ पूरा एकदम सुनसान, केओ नहि अछि रोड पर। ई जे सिक्योरिटी छै हमर सबके, जे अहाँ सब देख सकै छियै होबे, ई विधायके के भेटै छै कि एकटा हमरे सबके भेटै छै? देख सकै छियै अहाँ सब, सिक्योरिटी देख सकै छियै। पीछा पीछा जीतू जी सब आबि रहल छै, सिक्योरिटी अहाँ देख सकै छियै। तऽ जस्ट हमसब अखन उगना महादेव पहुँचलहुँ हेँ। गाड़ी ताड़ी अखन सबटा पार्किंग में लगा रहल छै। देखै छियै मुरारी जी के पूरा धोती तोती पहिर रहल छथि, पूरा जे होइ छै अपन सबके मिथिला के मेन धोती तोती पूरा एकदम पहिरबाक चाही। ई सब अपन सबके सभ्यता छै, बहुत आदमी तऽ पहिरलो नहि आबैया। सब गोटा पहुँच गेल छी, देखै छियै दोकानो सब सजि रहल अछि, आब लागि गेल छै इम्हर दोकान सब, पूरा मार्केट सब। भोर के देखियौ अखन 4:30-5 बाजि रहल अछि, एकदम पूरा मार्केट सब पूरा भीड़ तीड़ एकदम पूरा अखनो से भरि चुकल छै एक एक आदमी के। हर हर महादेव। देखै छियै पूरा एकदम मार्केट सब 4:30 बाजि रहल है भोर के। देखियौ भीड़ देख सकै छियै उगना महादेव में। देखियौ तऽ जल लै लए, देखियौ इनार पर पूरा बाबा धाम जकाँ एकदम सेम टू सेम। ओतऽ जल लै लए, जल लै लए देखियौ आदमी सबके भीड़। लाइन लागे वाला सिस्टम जे ओतऽ से शुरू होइया। 4:30 बजे अहाँ भीड़ के अथी देख सकै छियै। एतऽ 10 रुपया के देखै छियै से 20 रुपया में दऽ रहल। वाला दऽ दिअ। राखि दियौ, बोला उठाओ। देखियौ भीड़, ई मेन गेट अछि। आब हमसब लोटा तोटा लऽ लेलहुँ हेँ जल तल चढ़ाबै लए भगवान के। आ पानि जल लेल, जल लैके लेल तऽ बाप रे भीड़ तऽ एकदम भयंकर अछि, देखाइत हैत एतऽ। पैर हाथ धोल जेतै, जल लेल जेतै, ताहिके बादे ने जायल जेतै मंदिरमे। भीड़ देखियौ, पाछा देखियौ हमर फूल माला वाली सब। और एहि कात के दृश्य देख सकै छियै, पूरा एकदम भरल अछि। जी, हमर लोटा लेने छथि हुसैन जी। पोखरि में देखियौ आदमी सब स्नान सेहो कऽ रहल छथि, स्नान सेहो कऽ रहल छथि आ अपन जे छै लोटा में पानि तानि जल तल सब भरलथि, तकर बाद महादेव लग चलेलथि। हमरो सबके अपन पूरा जते बेसी जितू, हुसैन, सूरज, पुरारी जी के देखैत अपन धोती पहिरने ओहो लागल छथि, सब जल भरि रहल छथि, पैर हाथ धो रहल छथि। स्नान ध्यान हमसब तऽ भोरे में कऽ लेलहुँ 3-3:30 बजे। की भोरे भोरे उगना महादेव वाला मंदिर के दृश्य। ई इनार छै, इनार लग देखियौ अहाँके जल चढ़बै ला जे दृश्य अछि, पूरा 5 बजे भोर में एकदम जे छै से पूरा एकदम पूरा भरल अछि पूरा इलाका। पूजा भऽ गेलै हमर सबके अखने एतऽ, बहुत मशक्कत के बाद। भीड़ तऽ अछि, कोनो विशेषो नहि कहल जा सकैए, लेकिन कोनो कमो नहि छै भीड़। लाइन में आदमी सब अगर सही से लगथिन तब तऽ दिक्कत नहि हेतै, लेकिन बुझिते छियै कनि मनि इम्हर आम्हर भऽ जाइ छै। ओना भीड़ सब बहुत भऽ गेल अछि, आब धीरे धीरे ओना बढ़त। अखन तऽ हम कनि भोरमे चलहुँ हेँ, ताहि कारणसँ भीड़ कनि कम भेलै, नहि तऽ भीड़ अहाँके अछि। अहाँके दृश्य हम देखबै छी कि जे लाइनमे लागल छै आदमी, कनि अहाँके दृश्य देखबै छी। इएह बाबाके मुख्य द्वार छनि, इएहमे जाकऽ श्री श्री 108 बाबा उगना महादेवके जे छनि से दरबार छनि बाबाके। एतऽ जे छै से सब श्रद्धालु सब आबि कऽ पूजा पाठ करै छथि। बाहरके जे लाइन अछि से देखियौ, अहाँ लाइन उम्हरे से चलैत। अभी एखन ओना खास भीड़ नहि, ई सब पूरा खालिए रहैए एखन तऽ खाली अछि। बाद बाकी इम्हरका जे इलाका है से सब अहाँ भरल भरल देखैत हेबै पूरा इलाकामे। फोटो शूट कऽ रहल छथि तमो सूरज जी, सब आदमी फोटो शूट में एकदम व्यस्त। यह उगना महादेव मंदिर, सामने भगवती के मंदिर भेलनि। ई 6 बजे, 6 बाजल है अखन, नेट 6 बाजल है। हमर सबके दर्शन भऽ गेल महादेव के। सुबह के ई देखियौ दृश्य उगना महादेव मंदिर के। एहि कात से एंट्री होइए और इम्हर और जे मुख्य मंदिर सब अछि एहिके अलावा से सब अहाँके सेहो सब पर भीड़ अछि, काफी भीड़ अछि, काफी आदमी सब जुड़ल छथि। बहुत सुन्दर मंदिर अछि, कैंपसो पैघ छै, छोट नहि कहल जा सकैए, लेकिन आदमी के भीड़े तते रहै छनि महादेव के प्रति जे किछु कहल नहि जा सकैए। अखन से मात्र 15 मिनट पहिले जे छलै से ओतऽ भीड़ के एको रत्ती दरस नहि छलै ने मुरारी, भीड़ एकदम छलै, एकर मतलब 5% भीड़ छलै। अखन देखियौ पूरा लाइन बाहर जेतऽ हम जल भरै छलहुँ हेँ, ओतऽ से पूरा भीड़ अखन एकदम पूरा मंदिर के गेट से पूरा बाहरे से 500 मीटर बाहरे से पूरा लाइन लागल है, पूरा कैंपस भरि चुकल है। आब एबार अहाँके अगर पूजा सही से करबाक हुए, कहियो अपना महादेव के अयबाक हुए तऽ 5 बजे तक अगर आबि गेलहुँ तहने सक्षम छी, नहि तऽ बादमे बहुत ज्यादा भीड़के सामना करऽ पड़त। देखै छियै मेलाके मिठाई सब, हमरा सबके मिथिलामे जे मेला सबके मिठाई छै से इएह सब फेमस छै। ई भेल अपन सबके जिलेबी, देखियौ गरम गरम छना रहल छै, पूरा एकदम अस्त व्यस्त माहौल है पूरा इलाकामे। फल फूल तऽ होइते रहिते छै, फल फूल वाला सब रहिते छथि। एकरा देखियौ, बच्चामे जे किनै छलियै पाइ राखै लए चुकरी, सएह अइ। इम्हर गाजा वाला सब अपन अपन छानि रहल छथि। आ इम्हर देखियौ बच्चा सबके धिया पुता सबके बजे वाला खेलौना। चलू देखै छियै कलाकारी, मिथिला के रग रग में कलाकारी छै, एकरे कहै छै। चलू सब बालू सब एकदम पूरा देखियौ धिया पुता के खेलौना सब। धिया पुता सब बच्चा में तऽ इएह लोभे आबै छै, मंदिर लोभे थोड़े ने आबै छै। आ मुरही कचरी झिल्ली देखियौ, झिल्ली के लेकिन एहिमे साइज कनि पतला लागि रहल है ने यौ। एहि भऽ गेल मुरही। आ इएहमे हमरा सबके 2 रुपैआमे एक अथीके भेटै छलैए। एहिमे तमाकू लिखल छै, मतलब तमाकू नहि छै से मुरही एना कऽ एक बेर लगा कऽ देलक। एहि देखियौ पूरा एकदम पूरा खिलौना, बच्चा सबके धिया पुता सबके लेल खिलौना दोकान सब रहैए एकदम पूरा। सब व्यस्त छथि, पूरा मार्केट एकदम भरल अछि। अहाँके बताबी तऽ टाइम एखन भऽ रहल अइ मात्र 6, 6:15, 6, 6:15 बजे के दृश्य देखियौ, पूरा एकदम भरल, धीरे धीरे पूरा खुलि गेल अछि। आ ई चाय भऽ गेल अहाँके बाबा के बूटी। ई जे छै से महादेव बाबा के मेन चीज भेलनि। यौ जरूरी छै कि नहि एकदम किछु कहियौ एहिके बारेमे अहाँ? महादेव के प्रसादी छै, महादेव के प्रसादी तऽ भांगे गांजा छै। हँ, हिनकर कहैके मतलब छनि सीधा जे महादेव के प्रसादी भांगे गाजा छी, एहिके बिना कोनो सम्भव नहि छै। अगर अहाँ महादेवके भक्त छी तऽ नहि सेवन करै छी तऽ जरूरी नहि छै सेवन करबाक चाही नहि कि नहि करबाक चाही, ताहिमे हम नहि बेसी कमेंट करब, लेकिन जे भी छै बतेलथि अहाँके अपने साक्ष्य। आ हमसब अपन वाहन लगाबि चुकल छी, आब सबटा तैयारी भऽ रहल छै। इम्हरको मार्केट जे छलै जहन आयल रहौं जे पूरी कनि मनि खुजल रहै तऽ पूरा बंद रहै, आब जाकऽ पूरा खुजलैए। पूजा पाठ तऽ हमरा सबके भऽ गेलै। आब जहन एलहुँ हेँ राजनगर दिस तऽ कहलियै नहि आब सब तरह से कहलियै कनि भकुआयल देखै छलियै सबटाके मुँह, आ जेना लागै छलै खिसिया के जेना हमरे फाड़ि देत, एकरा सबके 3 बजे उठा देलियै घंटा भाइके से जे गरमायल छलै हमरा पर। कहलियै जाबे चाय नहि पिएबै ताबे कल्याण नहि हैत। चाय चाय टी हिनकर लव छनि, 1 लोटा दै छथिन, 1 लोटा नहि 100 ml दै छियै। ताहिके बाद घंटा के चाय दिएलनि हेँ आ 2टा जे ई वाला देखैत हेबै बमफूल बिस्कुट, इएह ठाम चाय ताय पीलहुँ हेँ। आ चाय ताय पीलाके बाद आब हमर सबके घरके तरफ आब चला जेतै। आब घर राजनगर के जे पेट्रोल पंप अछि ओतहि हमसब छी। सीधा अहाँके सीधा पेट्रोल पंप लग तेल देलहुँ, पहिले ईंधन दियौ गाड़ी में आ तकर बाद पेट में दियौ ईंधन, दुनू ईंधन दऽ कऽ आ टाइट रहू।